आ कहबे कनिया के धीरे धीरे मालिश कर यानी सेवा बनगी करते आराम से बैठल रहबे कथी त कथी कैला उगताइ छी हमहू छी माय के मारे सेवा कैले अहू कह देबै हाँ आ हमरो हेल्प करते कोनो कोनो काम में नहीं हे तू मात्रे हमरा सेवा में लागल रहिया आ ई जे है से खाना बनेतै हाँ आ तू तरुआ बखरुआ छानि दिया पटाक सनी दऽ दिया बाप के दऽ दिया फला के दऽ दिया चुप बहुते बजि लेली अहाँ सब बुझलियै ओहन भ्रम में नहीं रहू हम अहाँ के बेटा से बियाह अहाँ के सेवा करे ला नहीं करली बुझलियै एना कैला बजै छ कनिया नहीं बाचल एना लोक सब है अहाँ के जे एते मोट रुपैया देली कैला ओहे गोर में तेल लगबला जातला अहाँ के सेवा करेला नहीं रुपैया देली अपन मौज करू अहाँ बेटा के लऽ कऽ हम जेबे घरे घर जमैया बंद कर दी हमरा घर में कथी सब बजै छ कनिया आइ लड़की के बियाह होई त ससुरा में रहे है ना अहाँ सबके देखबे ला मात्रे हम गांव में बियाह के लिया नहीं त कोनो शौक नहीं छले हमरा गांव में बियाह करला एते देहाती गवार कहूं में अहाँ के पता कैला नहीं हमर साथी सब अइला एले आ नहीं बजैली हम कैला कि एला हमर बेइज्जती होइत या ई सब देख के कथी कहाँ ई देखते छी यहन हम शादी करती यहाँ छे। शुभ कान में लोगन हाथ पैर नहीं पटकैया कते बाजी समझैयो तोरा हम तऽ चाहै छी कखन ई कचरा में से हम चलि जाई कथी सब बजी कनिया अहाँ के बियाह कऽ के अइला रहऽ के नहि छलै तऽ कैला एलियै अइला बियाह करऽ लागी आँय ओनिए बियाह कऽ लेते बुझतियै ओनिए भऽ गेलै हँ कथी भेली बौआ रो रे बौआ रो बड़का घर देते छोड़े लागि गेल कथी भेलो कनिया कहियो जे बियाह कऽ के हम चलि जेबौ ने हाँ। रहबौ। बिहान भोरे सब चीज पैक कऽ के निकलबै हम सब देखू हाँ एना नहीं बाजू कथी हम कतौ नहीं जाए वाला छियै हम घरे रहबै और अपना बाबू माय के सेवा करबै हाँ, कथी हम बेटा बजै के छी? नहीं जाइती फेर सब बजियौ तऽ बिसरि गेली अहाँ के बात छल कि बियाह कर हाँ। हमरा से बियाह कर लेली ना हम बेटा के कतौ नहीं तऽ अहाँ नहि जेबै हमरा जरे ना नहीं हम कतौ नहीं जेबै नहि जेबै अहाँ आ हमर डैडी से जे गछबैने छी ओते ओते रुपैया जमीन संपत्ति चुपचाप अहाँ अपना बाबू माय के दऽ दियौ हमरा ओहिसँ कोनो प्रॉब्लम नहि है बुझलियै अहाँ के जाय पड़तै हमरा जरे ओतऽ घर जमैया बनि के रहऽ पड़तै हमर डैडी के पूरा काम सम्हारऽ पड़तै चुप हमर बाप मतार हमर जन्मैने है तो डैडी नहीं बाप मतार के हम सेवा करबै अरे रह के हो तोरा नहीं तो निकल ऐसे कथी हम निकलू अइला से पहले अपना देखू ना अपना औकात हवा अहाँ के अहाँ बाप माता के हमरा गाड़ियों में खारो होबे के औकात हवा के इनको औकात अहाँ देखा देलियै हम तऽ सोचै छलियै कि अहाँ शहर के छी पढ़ल लिखल छी व्यवहारिक होब लेकिन अहाँके ने सोच बढ़िया आबे ने व्यवहार ए चुपू अहाँ अरे कहै छलहुँ नहि कर ले तैयो जबरदस्ती करे धन संपत्ति के लालच पाबि के गेलै चुपचाप अहाँ हमरा जरे चलू बुझलियै नहीं तो अखने हम पुलिस के फोन करब हथकड़ी लगबाब आ घिसाब के लऽ जायब कथी बुझै छियै हमरा कम पावर के ए अरे, तू कथी बुझै छी ए तखन ता से सुनै छी बार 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 जे से बजने है के छी तू तोरा उठबा सकै छौ हम बुझलै तू हमरा उठबेबे एहन धमकी ना शहर में जाके दी है हमरा ला नहीं बुझले अखन ते चाहबो ना बांध के खुट्टा में दे दनादन दे दनादन मारबो संभल जो अखने कथी खाली तोहे कानून जानै छे हम सब नहीं जानै छियै बेसी पुलिस के धमकी देखबै छे आय तू अकेले ओतऽ एते गोरा सब यदि एक एक कऽ के गवाही देलकौ ना तो तू कते साल अंदर जेबे से ठेकान नहीं हो बुझले इसे धमकी नहीं दे निकल आता सर धमकी देंगे ले जाइते के बेटी के बेटी आइ तो बच्चा ले ले आइ ना तोरा में कते ज्ञान होता कला करै छै कला करै छै बौआ तो सबके जान बचे कथी भेलै बेटी आगे बेटा एक तरह के लोभी आदमी है कथी भेलै हमरा से एते साल से वादा केलके फूल हम तोरे से प्यार करै छियो तोरे से शादी करबो आ ई लोभ के कारण से पैसा के कारण से दोसर लड़की से बियाह कर हरा अरे रे एको बाजे बजे तोरा कथी भेला मुँह ने बजर गिर पड़ला रे मरकी वाला रे नहीं नेटा सब देखे छै एते सुंदर लड़की के छोड़ के तो बन बिलार से करल जाय छलै मुँह जेहन झरकल धोने चलते झपायल चलै आय जोग रख रहे मरकी वाला हमरा कैला मार तू बड बेटा के पछल रहै छला ग अखनी कुछो नहीं भेलैया गे बौआ गे बौआ के तोर तू तऽ हमरा मन पसंद छै एको बाजे रे अहाँ बजै छलियै हमरो पता नहीं छलै क्या देखी तो चिंता नहीं कर हम छी ना हम कहै छियौ सुन हमहूँ बचपने से फूलों से प्यार करै छियै लेकिन अपन प्यार के गला केला घोटलियै कि तोरा सबके जिंदगी में गरीबी नहीं आबे कोनो चीज के लागी तू सब तरस नहीं काटे वाला कथी लागी हम सब तरसी छी हां कते नीक पेन्है छी ओढ़ै छी खाइ पियै छी हमरा सबके सोच में नहीं होते मोट मोट पैसा यही के सोच में हस हमरा होते तो पैसा रहे लड़की गलती पकड़ा गेल बेटा तू चिंता नहीं कर जे चल गेलो ना जाय दही दक्षिणिया के देखिया ई जिंदगी भर मारतै लेकिन तोरा एहन लड़का ओकरा नहीं भेटतै जे जहिना गेलै जाय दही आ हमरा ओते पैसा कौड़ी नहीं चाही कुछो नहीं नूना भात खाइ खुशी से रह चिंता नहीं कर फूलो हमरा माफ कर दू हम बहुत बड़का गुनहगार छी हम अहाँके प्यार के साथ अहाँके भरोसा के साथ खेलने छी हम वास्तव में स्वार्थ में चलि आयल छलियै माफ कर दू हमरा अहाँ अपने सोचू तो जकरा से अहाँ प्यार करै छी ओकर आरती में ओकर मेहंदी में ओकर बियाह कते ही छी तो दुखा ले जाएगा बाद अहाँके कथी बुझाय आइ हम पढ़ल लिखल नहीं छी हम नहीं कमा सकै छी अहाँके माय बाबू के सेवा नहीं कर सकै छी हमर माता बाप के जमीन जायदाद नहीं है आय हम अपन स्वार्थ में हम तो अपना माय बाबू के स्वार्थ देखी चलिए बाप रे, हट, कथी माफी मांगे छै तू अभी तो चाहे छी एकरा ना हाँ बोल ना बाजू नहीं आई हाँ हे बौआ तू चाहे छी एकरा बोल ना अभी के अभी फैसला भऽ जेतै फूल बाजू नहीं हाँ कह दियो ना बोल ना कथी मुँह तकै छी ऐ बौका कोही के लड़की कतो बजले हाँ करबे बिया ओके लियो मला फेर कराओ जल्दी से देरी कोन बात जा के? हाँ उठ जा उठ जा बौआ उठ जा उठ जा ले ले भार हटियो नहीं ये टाटी वाला ई पेन्हू ना ला या ले शुभ के लगनमा शुभे समझली या जय मंगल के दिनमा शुभे ओ शुभे या जो दशरथ अंगनमा शुभे ओ शुभे कटिया के जेहने तकै छलियै तेहने भेटा ला हमरा तरफ से मुँह देखाय सोन से शुद्ध हो इधर हमरा नहीं चाहिए कनिया सास के सास देलिया ना आशीर्वाद दै छी अहाँ हमरा टोलहो देबै ना हम ओही में खुश छी तब तो आब कतऽ से जेना होतै कनिया। तब दहिने करबै लालू ना हमरा तऽ आइ तक लऽ कहियो नहीं देने है ना के फचका दे आशीर्वाद है। सुहाग बाकी पुतर बाकी ए बेटा रे करही बा करही कतऽ फसल जाइ छलै झरकल ही से तऽ लाख गुना नीक है अभी तऽ हमरा अपन शादी के खुशी महसूस भऽ रहल बा हाँ तभी तऽ समझाइ छला हाँ भाग में माया से लगी है देखियो ना आप बरबा पर ए जो ना कनका फूलो के कनका से मेकअप तेकअप कऽ दे बड़ सुंदर लगतै जो चलो चलो जो भाई जो मरती कतौ नहीं हो जाए के घर में रहत चलू तब मेहनत करा गाँव में काम करा खूब चलू ना कि जमा एला रहब जो ना तो समझी आब तऽ रिश्ता में बदलि गेली ओते दिन से नहीं छल बुझल अंगना घर अबैत जाइत रहब दोसर जकाँ नहि जब नया पर रिश्ता बने तऽ घोघ तोड़ि लियै से ओकरा एते एते टांग दुखाए तू कोरा अरे यहाँ आखिर से कैला मजाक करै छै प्यान समधिनी दिस टीरी फीसी देखली तऽ चीर दी ई हरदम हमरा मजाके उड़बऽ पर रहै है समधिनी यहाँ छियै यूनिक नमस्कार अहाँ सब वीडियो देखलियै यऽ अहिना नीक नीक वीडियो देखऽके लागी हमरा सबके कनिका कनिका कऽ सपोर्ट करऽ पड़त केना कऽ जाहि चैनलपर जे वीडियो अपने सब देखलियै यऽ तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै सब्सक्राइब केलासँ की होतै तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै, कहानी सब लबै छियै, नया नया मैसेज सब छोड़ै छियै, ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत। तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनियाके या अपना बच्चाके सबके देखबै, तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली। देखियौ हमर परिवार। आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियोके शेयर कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब सेहो कऽ देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। सुनलियै ने अहाँ सब? बस एते कऽ दियौ, हमसब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब। नमस्कार।